नमस्कार, की हाल छै? आयल छी एखन शिवनगर घाट केस कटबै लए। सबके फेस देख लिअ, केस के बाद एक बार ट्रांसफॉर्मेशन देखायब। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा। सबके मुंडन होय वाला यो। देख लियो, हमर चचा बहुत ज्यादा अजय देवगन वाला कट बना के रखने छै, हिनको आइ चलि जेतै। गजब बेइज्जती है। हमर केस कटेला के बाद ट्रांसफॉर्मेशन देखियो। हम सब जै सैलून में गेल छलहुँ केस कटबै लए, ओहि सैलून वाला की करे पता है अहाँके? साला फेस वाश लगबै छलै माथा पर। जे भी चीज छलै जे दाढ़ी में लगबै से कपारो में लगा दे पकड़ के। आब एगो कंफ्यूजन यऽ कि केस एतै कि नहि एतै से देखल जाय। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे। देखै छियै कते सुंदर नजारा छै, मजा लिअ नजारा के। अबे साले। नहा सुना के तैयार भए गेलहुँ, लेकिन एगो काज आबि गेल से काज करै लए जा रहल छी हम सब आदमी। इधर कहियो ने जारनि उघैल जा रहल। ये बड़ी अच्छी बात कही है। वएह जारनि उघै लए जा रहल छी, की बुझलियै? देखै छियै हमर सबके पूरा टीम देखियौ। नहा सुना के अच्छा चाय बम के मेन मुद्दा ई छै, जाइ छी भोज के जारनि उठबै लए, बुझलियै? शर्म नाम के। अरे एहिमे शर्म नाम के चीज की छै? अपन काज अपन करबाक चाही इंसान के। हम ई कहऽ चाही, जिंदगी में अगर कोनो भी काज कए रहल छी तऽ ओहिके लेल शर्म नहि करब, कियाकि वएह काज अहाँके परिवार के पेट पालैया, की बुझलियै? तऽ काज बतबै में कखनो शर्म नहि। भाजी, हम अपन चाय पी एकरा देखै छियै चाय पिए जा रहल यऽ, देखियौ चाय खत्म। बहुत एडवांस आदमी छियै। एगो पुरनका दोस्त से मिला रहल छी, हिनका चिन्हते हेबै अहाँ सब। हेलो मिथिलावासी। फुल देसी अवतार में छथि, पूरा देसी अवतार। ठीक छै, मिलबै छी, आबै छथि, कनि काज में लागल छथि। एतऽ एज में सबसँ पैघ के छै रे? छोटू चाचा। है, हम छियै। आय? तो हम ऑर्डर देबौ, तू सब काज करबही बौआ। लाठी चलल लाठी। ये सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। यहाँ पैघ नहीं छी। बढ़िया बच्चा छै। गाड़ी कहाँ एलै भाईजी यौ? एलियन लकड़ी उठबै लए, गाड़िए नहि एलै। वर्कर सब लागि गेल हँ काज करे में। बढ़िया से काज करने पैसा काटि लेबो सबक। हर जगह काज करे में एगो आदमी देखबै जे झूठो के देखा हम काज कए रहल छी। देखियो फेकल जाइ छै जा रहे एतऽ से आ ई चढ़ि गेलै हवे ऊपर, बुझलियै? देखै छियै एहन आदमी हर भोज में मिलत एगो। ई बेचारा सब मेहनत कए रहल छै, तऽ देखै छियै कते मेहनत कए रहल हम छै। लगा दियौ। आ इहो चलि गेल मेहनत करे लए, फोटो खिचबै लए, हमहूँ देखायब।